विक्रम संवत 2028 माघ 10 गते बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका वार्ड नंबर 3 में जन्मल यादव निरंतर राजनीतिक पद में रहैत आयल व्यक्तित्व अछि। मधेशवादी आ गणतंत्रवादी नेता स्वर्गीय गजेंद्र नारायण सिंह संगे राजनीतिक शुरुआत केने पिता परमानंद प्रसाद यादव आ माता सिकिल देवी के 5 संतान मध्ये 4 सुपुत्री आ एकल सुपुत्र के रूप में जन्मल ओ प्रमाणपत्र तह धरि अध्ययन केने छथि। बारा जिला के फेटा फुलवरिया के शकुंतला देवी यादव संग विवाह बंधन में बन्हायल यादव के 3टा बेटी आ 2टा बेटा क कुल 5 संतान सब अछि। 2048 साल से सद्भावना पार्टी से अपन राजनीतिक यात्रा शुरू केने यादव 2054 साल में बारा के तत्कालीन हरिहरपुर गाविस के अध्यक्ष वा कही प्रधान पंच बन सफल भेलनि। 2064 साल के निर्वाचन में ओ बारा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 से तत्कालीन सद्भावना पार्टी से संविधान सभा सदस्य में निर्वाचित भेला आ 2066 साल में बनल नेकपा एमाले के महासचिव माधव कुमार नेपाल नेतृत्वक सरकार में ओ वाणिज्य तथा आपूर्ति राज्य मंत्री बनलनि। तकरा बाद 2068 साल में भेल निर्वाचन में ओ फेर सब चुनाव जितलनि आ तकरा बाद बनल डॉक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार में स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री बन सफल भेलनि। ओ संघीय सरकार में राज्य मंत्री बनल दुनू कार्यकाल में सद्भावना पार्टीक तत्कालीन अध्यक्ष राजेंद्र महतो मंत्री छलनि त ओ वही मंत्रालय के राज्य मंत्री बनला सँ नेता महतो संग ओ नजदीक भ गेलनि आ हुनक प्रिय पात्र के रूप में राजनीति अगाडि बढ़ौलनि। तकरा बाद ओ 2069 साल में सद्भावना पार्टी के महासचिव बनलनि आ 2073 साल में सद्भावने पार्टी में उपाध्यक्ष रहल यादव सद्भावना सहित 6 दल मिलकर राष्ट्रीय जनता पार्टी राजपा गठन भेला पर समेत उपाध्यक्ष पद प्राप्त कयलनि। नेपाल के संविधान 2072 घोषणा भेला के बाद 2074 में भेल पहिल ऐतिहासिक प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन में ओ प्रदेश सभा रोजलनि आ राजपा नेपाल सँ बारा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के ख सँ प्रदेश सांसद में निर्वाचित भेलनि। निर्वाचन के बाद मधेश में दोसर नमहर दल के रूप में उदायल राजपा सँ ओ निर्विरोध सभामुख पद में चयन होबऽ सफल भेलनि। पहिलका दल संघीय समाजवादी फोरम नेपाल मुस्लिम समुदाय के लालबाबू राउत के मुख्यमंत्री बनौला के बाद राजपा सँ ओ सभामुख के लेल सहज आ उत्तम पात्र के रूप में छनौट भेलनि। ओ सभामुख बनल रहितो विकास निर्माण के काम में हुनक दखल अंदाजी आ मुख्यमंत्री संगे मंत्री सब संगे के समन्वय के कारण जसपा के नेता सब संगे नजदीक होइत गेलनि। साथे अन्य दल के मंत्री सब संगे समेत हुनक नीक संबंध छल। प्रदेश के राजधानी आ नामांकन करबाक प्रक्रिया में अभिभावकीय रूप में भूमिका निर्वाह केने ओ मधेश प्रदेश नाम राखऽ नहि चाहऽवला सांसद सबके समेत कन्विंस करऽ सफल भेलनि आ अपने कार्यकाल में प्रदेश के नाम मधेश आ राजधानी जनकपुर धाम घोषणा करऽ सफल भेलनि। हुनक एहि कार्यशैली सबसँ जसपाक अध्यक्ष उपेंद्र यादव प्रभावित होइत छल आ अंततः राजपा आ संघीय समाजवादी मिलकऽ बनल जसपासँ महंत ठाकुर समूह अलग भऽ कऽ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा गठन भेल आ लोसपा मधेश प्रदेश सरकारसँ बहरायल रहितो ओ उपेंद्र यादव नेतृत्वक जसपा नेपाले रोजलनि आ सभामुख के पद बचाबऽ सफल मात्र नहि भेलनि, पूरा कार्यकाल चलाबऽ समेत सफल भेलनि। गत 2079 साल के आम निर्वाचन में फेरसँ जसपासँ वही क्षेत्रसँ प्रदेश सभा सदस्य में चुनाव लड़ि कऽ ओ जीतऽ समेत सफल भेलनि आ एखन मधेश प्रदेश के दोसर मुख्यमंत्री के रूप में नियुक्त भेलनि अछि। एहिसँ आगू किछे दिन पहिले ओ जसपा नेपाल के मधेश प्रदेश के संसदीय दल के नेता समेत चयन भेल छलनि। अपन टेलीविजनक लेल पूरन साह, जनकपुर धाम।